पुनः सुखायल राधे के ठटायल नमस्कार, इच्छा हुए तऽ करी स्वीकार, नहि तऽ बैसल करू ढकार, हमर बाप के की लेब। कहबाक भाव जे हमर बियाह तऽ अहाँ सब सुनि लेलियै, हेँ केने आब नहि राधे भाई के नीक भेलनि। ए अहूँ संगे भऽ सकैया ओ महाराज, कहीं के एहन गप नहि छै जे खाली राधे संगे भऽ सकैया, अहूँ संगे भऽ सकैया। हँ हमरा जे बियाह भेल तऽ गाममे जेम्हर निकली तेम्हर सब कहे राधे के तऽ भुटिया कनिया भेलै, राधे के तऽ भुटिया, हे चुप, भुटिया कनिया भेलै रे। पासपोर्ट साइज फोटो एलैया, कोनो फार्म पर में पासपोर्टे साइज फोटो सटाइ छै तऽ ओ फार्म पास होइ छै। राधे के जीवन के फार्म पर ओ पासपोर्ट साइज फोटो सटेलै। आ देखी ने हमर जीवन, आ वास्तव में बियाह से पहिने ढोलक बजबै छलियै, बियाह भेलै तऽ एनाउंसर भऽ गेलियै, आ बेटा भेलै जौआ, तकरा बाद तऽ अहू पर अबै छी हम, तब तऽ बुझिते छियै गीतकार भऽ गेलियै, सुन पगली गे पागल कहैया जमाना। लेकिन बियाह जे भेलै तऽ भरि गाममे जे सब कहए तऽ हम कहियै, लेकिन बाबाके आबि कऽ कहियनि, किएकि हमर बियाह बबे करेने रहथि। बाबाके कहियै बाबा इएह तऽ की भेलऽ? हम कहलियै पूरा गाममे लोक हमरा मजाक उड़बैया कि जे राधेके तऽ भुटिया कनिया भेलै, राधेके तऽ भुटिया। हमरा कहलखिन जे अपना दलान पर कहियो बड़का कुल्हावला बड़का सिंहवला बरद देखलक? हम कहलियै नहि से तऽ नहि देखलियै, सब दिन छोटके देखलियै। तऽ सिरहा हाटसँ कीन कऽ अनै छलहुँ, तू तऽ देखनहिए छहक, 40-40 बोरा धानके लोड कऽ दियै, केहनो हुच्चीमे खींच दै छलै। छोट खुर के माल छै, देखक ने नीक हेतौ हौ। बात ठीक। 2004 में बियाह भेलै, 2006 में बड़की बेटी, 2009 में छोटकी बेटी, आ जखन 2014 में दुर्गा पूजा के अष्टमी के राति जुड़वा बेटा भेलै तऽ सबसे पहिने बाबे फोन केलखिन हमरा, बाबा हमर चलि गेला दुनियासँ, लेकिन बाबाके आशीर्वाद हमरा संग है। सबसे पहिने बाबे फोन केलखिन, राधे कहै छलियै ने छोट खुर के माल देखलह कतेक मजबूत निकलल। हम कहलियै जी ई बात ठीक कहलियै बाबा। आब गाममे जमहर निकली बेटा भेलाके बाद सब कह के राधे जौआ केना भेल, राधे जौआ के हम हम क्या गेलै, जौआ केना भेल, जौआ के हम क्या नहीं गेलै, भगवानक कृपा। लेकिन जब लोक बड्ड जिद करऽ लागल तब कहले कि जे हमर कनिया जुड़वा सिनेमा देखलकै ने तऽ जौआ भेलै। एकटा रहे कहै छै हमरा कनिया के 3टा भेल, कनिया रखने छ कि बकरी, 3टा मनुखो के होइ छै। तऽ हाँ भैया हमरा कनिया के तऽ 3टा भेल। हम कहलियै तोहर कनिया जरूर 3 इडियट देखने हेतौ, ताहि दुआरे 3टा भेलो। तेसर रहे पंकज भाई ओहिठाम मौजूद, पंकज पाहुन, भागऽ लागल। हम से कतऽ तऽ जाइ छी गाम पर टीवी बंद कर। हम कह से किया? तऽ हमर कनिया अब तक 56 देख रहल। हम कहलियै जल्दी बंद करू नहि तऽ भरि घर धिया पुता नजरि आयत। तऽ बाबू ई बियाह जे छै आहा धिया पुता पर याद आबि गेल। एक दिन एकटा बाबा रहथिन ओहि गली बाटे गुजरे, तऽ एकटा गेट के खटखटेलखिन, एकटा जनानी निकललै बाहर। बाबा कहलखिन जे बेटी कुछ दे दो, बद्रीनाथ जा रहे हैं, कुछ ऐसा दे दो कि तुम्हारे नाम से भी बाबा को चढ़ा देंगे। ओ बेचारी कहलखिन जे सर बाबा कथी दिअ तोरा, एखन तक 20 बरख बियाह के भऽ गेल, एकटा कोनो कनकिरबो कनकिरबी नहि भेल। बाबा कहलखिन जे अच्छा ठीक छै, तो कुछ दान दक्षिणा दे दो, मैं वहां पर जा रहा हूं बद्रीनाथ में, तो दिया जला दूंगा, तुम्हारे घर में बच्चे होंगे। हो बाबू वृथा न होय देव ऋषिवाणी, संत के वचन कतो झूठ भेलैया। ओ जनानी 100 रुपया निकालि कऽ बाबा के देलकनि, बाबा जाकऽ ओतऽ दीप जरा देलखिन। 15-20 बरस करीब भऽ गेलै, तकरा बाद बाबा के याद एलनि जे ओ गली में जे जनानी के हम दीप जरा कऽ बद्रीनाथ में आयल रहियै, एक बेर देखियै जे ओकरा घर में धियापुता भेलै कि नहि। बाबा ओही गली में पहुँच गेला, घर खटखटेलखिन। जखने दरवाजा खटखटेलखिन कि 8-10 टा धियापुता एके बेर बाहर निकललै। बाबा जे देखलखिन तऽ कहलखिन जे बेटा तुम्हारे माता पिता कहाँ हैं? तब तक में ओकर म्याओ निकलले हैं। बाबा बाप रे बाप, आप बैठिए बाबा, आप बैठिए। कहलखिन नहीं बच्चे मैं तो जाऊंगा, लेकिन ये बताओ ये बच्चे सब तो, हाँ बाबा आप ही जो गए और दीप जला के आए, उसके बाद साल भर पर में एक एक हो रहा। बाप रे बाबा कहलखिन इसके पिताजी कहाँ हैं ऐसे वीर पुरुष? कहलखिन वो तो बद्रीनाथ गए, तो क्या करने, तो दिया बुझाने के लिए गए हैं बाबा, नहीं तो साल साल पर एक एक हो रहा है।